हम आइ त मुल्का जगह छापबे, 1 कट्ठा जगह छापबे। मुखिया जी कहै छलै अन्ना के ललका अन्ना के धक्का देलकै। एकर मतलब दुनू टा के लड़ाई करबे में अखरी हाथ। हां देखी छोरा झूठ बाजली त हम जहिना रह झूठ नै बाजै चल जाइ हम आकाश पर केस करबो। आइ खरना छी, छोरा कतऽ गेल छै नहि गेल छै था नहि छै जे कखनी घाट और छिलतै छालतै। हैं काम करैत करैत भोर से हमरा असगरे घर अंगना निपैत निपैत अथी भए गेलै। आ ई छौड़ा खेलैये मन रहै छै खाली। एते गाँव घर अंगना नीपऽ पड़ल यऽ, 3 दिना निपते रहऽ पड़तै। हमरा पाबनि करते नाम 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 ठकुआ खेबै, पूरी खेबै, केला आर खेबै और हमरा पाबनि करते नाम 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 ओहि खेबै। ये माँ ना गे मैं ये मैं की भेलौ रे? हमरा खाय ले दे। अरे तू कतऽ गेल छली? गेल छली टायर गुड़काबै लए। रे टायर गुड़काबै जे गेली तऽ पाबनि छियै, घाट और नहि छिलबी रे? पहिने हमरा खाय ले दे तब जेबै घाट। नहि पहिने बुआ घाट छिलिया तब खइयो। नहि पहिने हमरा खाय ले दे ना। नहि हेले कोदारि ला छिलाबऽ घाट जो। पहिने हमरा खाय ले दे। दै छी सब कोइ छिल लेना हेतै जो न तब खइयो जो। राखि दो जो जो घाट छिलिया। मागे घाट और सब छिलल कोदारि ला त कतऽ छौ? ठीक छै बुआ जो हैया कोदारि छै ओतऽ ला ले आ जाओ। आ जल्दी आइ हन घाट छील के बुझली। बाजार जाय पड़तो केला आने ला, नहीं तो बाद में जेबी ना तो केला महग भए जेतौ। अच्छा ठीक है। आइ त हम आइ त मुल्का जगह छापबे, 1 कट्ठा जगह छापबे। आइ जाइ छियै आइ घाट पर। आइ त हम सब के हिला देबै घाट छिले। ओतऽ तक जगह छापे पूरा ओतऽ तक और मैं आते तो ओतऽ तक अभी बिछाते केला और सबसे पहले जगह छाप लिये हम। अरे सर की करै छी रे? अरे आरे वही सौंसे घाटा के छापै छी रे। अरे देखै छियै देखै छियै छाप तू। ए देखै छी त हमर झाट उखाड़ लेबी। आर के देखऽ पड़तै की करै छै नहि करै छै। अरे तोरी को कहलियै बहिन चोदियाबऽ लगलै। अरे सर तू एते पाकल परोर कहिया से भए गेली रे? अरे कतऽ आयल छी रे? देखै नै छी आनने छी तो घाट छिले ले आयल छी। हटेगा सो रौ तोरी बहिन एकरे कहै छै छोट खिखिर के मोटना दै छै केना। हटा छिल दे। ले छिल बुआ छिल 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 हम बैठ के देखै छी। आरो तोरी सार ई त हमर छले अतऽ से घाट, तू अतऽ से केना के छिलली? अरे तोरी बहिनी को हम सबसे पहले आयल छी छिले ल ना। तैसे कि तू सबसे पहले ली तो तोरे घाट भा जेतौ। अरे बहिन सार बजते एलो तुरते आ बजऽ लगलो मार सार मार मार एले तुरते आ बज नहीं चालू छिलभी से नहीं छौ त हमर अतऽ से घाट चले अकर छले ओतऽ देखै छी कनी तोरी बहिन। ओए ओए मार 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 मार। हां बुझी ऐसे ऐसे सार बाजी। अरे तोरी बहिन हमरा मार देल करे छोरा। अरे तोरी बहिन पटक दे करो। अरे तोरी बहिन अरे भाई मार ना रे मार आगो मार हम बैठ के देखै छियौ मार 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 आगो आगो। देखी जा झट सार के भने है हो हो थे बढ़िया से हो हो। हां ऐ ऐ ऐ हां ऐ सार तोर में बड़ गाइड पड़ने रो बस। बुझी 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 आब देख आब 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 हां बुझी आगो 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 आगो। हां हां आग धलो बुझी सार बुझी बुझी। बुझी हां ऐ ऐ लगा ऐ ओ बाबा ऐ हां सर बुझी तोर मैं बड़ गार पर है ना बदला चुके ले बुझी सार मार देलको ए अरे डुमली रे ए हमरा मार दे बहुत मार अरे तोरी बहिन ई धिया पुता के साथ अत्याचार भए रहल छै। ई धिया पुता के पानि मे हेलै छै, छो थपड़ी बजबै छै, एना किया जाके देखऽ पड़तै। ई बहिन कहाँ कई रे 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 अरे ने सुन, अरे लड़ाई तोरा कथी करै छी रे? मुखिया जी मुखिया जी ई तोरा हमरा घाट बनबै छलै ने, तोरा हमरा पानि मे धकेल देलकै, धरा के ने मारलकै। रे एना किया केली? घाट ओकरा घाट छिलै छै, तू लड़ाई कथी केली? हमर ओतऽ से ओतऽ छलै छकल से ई बीच में आबि के छै ऐसी के ढेर धऽ लेलकै त हम की करबै? अरे तोरी बे, अरे ई कथी कहै छै रे? रे लड़ाई है, लड़ाई जे होइ छै दुनू टा का, त तू देखै छली, तू ओकरा सब उठे समझाबै समझाल बुझाल नहि भेलो तोरा? हम कथी करै छलियै? हम बैठल छलियै इतना, हम कथी करै छलियै? ई और फसाबै छलै, कहै छलै अन्ना अन्ना ताली मारै छलै। ताली मारै छै कथी? ताली मारै नहि छै कथी कहै त? लाज नहि होइ छै ओकरा आर के जे धिया पुता भए के देखी त जार जार से ठठ ठिठ रहै छै। तोरा तोरा कहल नहि भेलो? कथी हम कहितियै, कथी कहितियै? हम खाली ताली बजबै छलियै, हम कथी करै छलियै? हां ताली नहि बजा सकै छियै हम? लड़ाई होइ छै त तू ताली बजबही? त नहि बजेबै त ओकरा समझा बुझा के लड़ाई छोड़ाबती। अहाँ एलियै ने बुझबै लए, मुखिया जी छियै ने, मुखिया जी कथी लए रहै छै? मुखिया जी अछि मान के लिए बात अखन एलियै तखन ऊपर कए देली, ऊपर भए गेलै त तेना तोरा तों ने कहि सकै छली से ऊपर ऊपर हेलै। कहबै ककरो? ई दोसर के बेटा छियै, हमर बेटा छै, कोनो कहितियै हम? अरे तोरी ककरो बेटा त छै त तोय से मतलब कि तू नहि कहि सकै छी? हैं बजाबै हम लगल छै, धिया पुता छै, तू नमहर छी, नमहर जे छी त तू कहि नहि सकै छली? नहि हम नहि कहि सकै छली, हम नहि जानै छियै ककरो। अकरो हाथ रे हां ई अन्ना ताली मार छलै, कहै छलै हो झगड़ा हो, से कहै छलै। हम कहै छलियै, हम कहै छलियै झूठ बाजबी त मुखिया जी कहै छलै अन्ना के ललका अन्ना के धकेल देलकै। अकर मतलब दुनू टा के लड़ाई करबै मे अखरे हाथ छै। हां देखी छोरा झूठ बाजली त हम एहिना रह, झूठ नहि बाजै चल जाइ हम आकाश पर केस करबै। ठीक छै चल मुखिया जी चल। हम नहि कुछ केलियै, कुछो केलियै तोरा? ए पानि मे धकेल देली, कुछो निकाली घाट और छिले छिले झगड़ा बजा देली। तोरा के जार से ठुटरे छै ननु आगर बच्चा सब, लाज नहि होइ छौ? नहि होइ छै लाज। देखी देखी बैस केना। चल ना थाना मे जा केस कर देबै। चल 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 सार बिसरिए जते झगड़ा ये फसाना है। जा देख लेबै हम जा।